आ खुश लागि रहल छी, की बात छै? अहाँके याद नहि यऽ कि आइ कोन दिन छै? हँ, आइ तऽ मंगलवार हेबाक चाही। अहूँ ने बड़ा भुलक्कर छी, मगर आइ कोन सा तारीख छै से नहि मालूम यऽ अहाँके? आइ तऽ 15 तारीख छै। किया एते दिन तारीख अहाँ पूछि रहल छी आइ? आइ के दिन की भेल छलै से नहि मालूम यऽ अहाँके? की भेल छलै? हे भगवान, कते भुलक्कर छी यौ अहाँ। 15 तारीख के अपना सबके शादी के साल नहि गिरे, अहाँके नहि मालूम यऽ? ए, की बात करै छियै, भूलि कहूँ जाइयै? अच्छा छोड़ू ई सब, जाके आब नहा के आउ। आइ हम सुबहे में नहा लेलहुँ। अच्छा, तऽ पूजा तऽ कर लेने हेबै अहाँ? हँ, ओ तऽ सुबहे में कऽ लेलियै। एकटा बात बताउ, अहाँके आरती याद यऽ? देखियौ, आब अहाँ हमरा ओकर याद नहि दिलाउ, बुझलियै ने? अहाँके कहने छलहुँ ने कि ओकरासँ हमरा ब्रेकअप भऽ गेल, तब अहाँ नाम लऽ कऽ याद दिलाबै छी नहि? हे सुनू, हम ओहि आरती के बात नहि कऽ रहल छी, बुझलहुँ ने? ओ तो अच्छा, कॉलेज वाली आरती के बात कऽ रहल छी की? हे, ओ लड़की बहुत नीक छलै, बुझलियै ने? ओकरा बारे में कुछ कहि नहि सकै छी अहाँ। ओकरो मगर शादी भऽ गेलै बेचारी के, पता नहि केना हेतै नहि हेतै। हे सुनू, हम ओहि आरती आर के बात नहि कऽ रहल छी, हम पूजा के आरती के बात कऽ रहल छी।